बेनीपट्टी के सरसो गाँव में छलहुँ हँ। चीज हमरा अद्भुत देखायल है कनि जे हम देखबै छी। देखियौ बस बसहा जकरा कहै छै ओकर मात्रा बेसी छै। एकटा हैया देखियौ, एकर अहाँके पीठ पर खुर छै, पैर देख सकै छियै, और छै। हम दूरेसँ देखलियै यऽ। देखियौ ई सब भगवान भगवती लए कऽ घूमै छथिन बुझाइए। एकटा हैया ई दोसर छै, एकरो पैर पर छै अहाँके पीठ पर, देखै छियै मरखा छै बुझाइए। देखियौ हैया आओर देखै छियै, आओर हेतै, आओर छै यौ। वएह हैया छै अहाँके सुतल छै, एकरा दूटा पैर छै। देखियौ हैया एकरा दूटा पैर छै। हैया रुको, देखियौ हैया देह पर दूटा पैर छै। ई हमरा अचानक से देखायल तऽ हम कहलियै देखा देबाक चाही। देखियौ ई सब हिनकर सबके लाइफ स्टाइल अहाँ देखियौ, जे सब केना घुमि घुमि कऽ रहै छथिन, मतलब कतहु रहि गेलहुँ। देखियौ या घर बना कऽ, ई अहिना घर छै हिनकर सबके, घर छै। देखियौ ई घर अङ्गना हिनका सबके, एहिमे केना रहै छथिन से सोचैवला बात छै, ताजुबके बात छै।